छीट कऽ आ हम कनिका घास काटि कऽ हम चलि जायब घरे। अच्छा, काल्हि तऽ कनि कटले रहलियै ने। हँ, काल्हि ये। की भेल? गे माय, गे माय, गे दया, गे दया, ये केना के सब घास काटि लेलक ये? ए, काल्हि तऽ ये तऽ कटले रहलियै ने। हँ, आ देखियौ ने, हंसुआ केना के छोड़ि के चलि गेल है। ई केकर हंसुआ है? की जाने गेलियै, चोरनिया के हंसुआ जे चोरी कऽ के चलि गेल। के हम तो एकरा सौंसे कुल खानदान के खा जबी हम। जे हम तऽ टुनकी बेमारी धरा देबू जे हमर घास काटि लेले हत एकरा। जे हम जाइ छी केकरो खेत में जे ए! धोछिया ही गे। ए, गाड़ी अनठकानी कैला दै छियै ककरो? की? ई चिन्हियो तऽ केकर हंसुआ है। रे बजर खसुआ, हंसुआ देख के पता चलते में नाम लिखल है केकर हंसुआ है। लाता देखी तो, नाक मिला तो तोहर हंसुआ नहीं होई। हमर हंसुआ एते मोट है कि पतर के हंसुआ लके हम सब दिन आबै छी। अहाँ हमरा दिमाग नहीं खराब करू। हम आइ मन से बैस के आइ आइ करी अभी धोछिया ई सब के हम जे जकरा देखबू तकरा तै हंसुआ लके छक्कर देबू सोझे हम। जे बेट खाऊ की गे, जे लाज शरम नहीं होय छौ? हमरा साइ से सगाई कराबी छै हमरा खेत ए में। ए ए ए, एकटा केली से अभी तक भोगै छी हम। खानो धार घास काटू, खानो जाऊ, उमर करू, ओ करू हैं, दोसरो फसबा चाहे छी हमरा। नहीं, नहीं, कैला बीच में टपक जाइ छी अहाँ? हमरा अहाँ गाली पढ़ा देब कि नहीं पढ़ा देब? है, दोसर गाली पहिर पड़ी ना, हमरा जरे सगाई कैला करबै छी? तू काली है ने एगो आरो। है तू बक। धछिनिया के सेनरा दी है ने बेत खाऊ की के जायल चल हमरा खेत में सवाई बेटा सब के खा देबे बेत खाऊ की बेत अच्छा कुट्टी सब के हम। हेने ताक त ताक, हेने ताक, हेने ताक। कथी रे तोरा हम छपैत दियौ, छपैत दियौ। हे, हम मिलबै छियै जी, तोरे हाथ सुतन नहीं हो। हमरा पीठ लहरल है ताहि पर से तू मजाक सुधाई तोरा। अच्छा, एकटा काम कर, अभी कैला गेलियै? ई छाउर है, छाउर है कि नहीं से देखियो, एकरा कोबी में जाके दियो ना। तऽ हम तऽ आलुए में छिटा लऽ के लिया कोबी में ना। हमरा तऽ धोछिया ऐसा दिमाग खराब कऽ देलकै। हम जो ना तऽ कर ना समय और- बच्चा के बच बच के खबी हम, छोड़बै नहीं हम आइ हम। जब बेट खाउ की जब बेट कुटी धोछिया ऐसा। जहन मौगी मौगी सबके बुझल है कि हमर रोल वाली गाड़ी में एम ए केले है त कैला आबि के घास काटे लगे है। कोबियो के कोन बेमारी धऽ लेलकी से नहीं जानि। ओते पानी पटैली, खाद दवाई छिटली आ फड़ती से फड़ी नहीं आ तोरे में सुटकल जाइ है। ओहिया लोक सब कहै छै माटी धरै छी तऽ सोना होइ छै, हम सोना धरै छी तऽ माटी होइ छै। बुझाइए लागि पड़ि गेल धोछिया ई सब हमरा पर लागि पड़ि गेल हवे। हमरा पर कोनो चीज हमर नहि देखल जाइ छै केकरो, न खेत न पथार न नाली न बाली, कथू न केकरो देखल जाइ छै। छिछियैनी वाला कहाँ के नहितन दोसर के खेत में ते उपद्रो कयने रहितै तऽ की न की करतै, आ ई छिछियैनी वाला उनटे हमरे पर पिताई हवे। कपार कटबे ते सब बढ़िया हम घास काटी। जे बड़ हिम्मत उता न हमरा आगू में हमरा खेत में देखी नहीं एक धक्का हमरा से लड़ कऽ सब कनि साय बेटा के खा के या बैठ गेली तऽ फेर की है? एगो घासो नहीं काटाबे। तऽ कथी करै छी हम? घास कटै छी अहाँ? देखाइ नहि है, देखियौ तऽ एक कते कटै। मुट्ठी सौंसे आलू हम गुआ छीट लेलियै कोबी ताले अहाँ एक मुट्ठी घास तो अहाँ से नहीं होती। करू अहीं। अहाँ कोदारि लऽ कऽ जाउ कोबी के तमू ग पोछिया ई सब के अबुक ने हमरा से लड़ हम देखा दै छी हम। ए, तनिका सुनू ने। की? कुदारी चलबऽ में बड़ भीड़ पड़े है। राति जे खाना बनेने रहलियै, तनिको रुचगर नहि रहे। नहि नीक रहै? अभी घरे जाउ ने, कनिया के कहबै कचरी उचरी तरतै, हम अबै छी तऽ। हाँ तऽ एतने घास लऽ कऽ हम जाइ एक मुट्ठी काटि लै छी तऽ जब जाउ अहाँ कोबी के तमू ग। ए, हम जाइ छी, अहाँ जाउ ने, हम आरो घास लऽ के एबै। ये तते घास एकरा काटऽ अबै छै, आरो घास लऽ कऽ काना अबै छै? कोबी में घास सब कमा दियौ ने, जाउ ने, दिमाग के खाइ छी हमर। धत्। धोचिया ई सब सब खेत के रौना रौना कऽ कऽ धऽ दै है। आ ई मर्दबा कहै छी की गे कैला बोलू गाड़ी पढ़ै छी, गाड़ी नहीं पढ़िए कहाँ दन ते गाड़ी नहीं पढ़बे बोली के करगर नहीं रहतै, एहन किछो लोक हमरा उपजा देत? साँझे के बिहाने सब उपटा के खा के नोच के बराबर कऽ दे धोचिया ई बेट खौ की सब हमरा लैबे न करै छी। हम जे जाहि दिन देख लेबै ने नहीं हम मुंह में हंसुआ कोच कोच के मारल या गर्दन छपेट देलिए तऽ फेर की देखियही धोचिया ही सबके हम बेट खाउ की सबके हम साय बेटा के नहीं हम खा गेलिए तऽ फेर हमरा कहत बेट कुट्टी सब सबके हमरे देख के टोला में जरनी पड़े की धोचिया। आब बुझाइ शांत, आब काम करे में ठीक रहतै। आड़िए बना लै छी पहिले घास सब रेडी जकाँ चाय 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 चाय। आब निमन खैनी पहिले खा ली। जा ई सब एना कैला सुखा गेलै जा रे जा इहो सुखा गेल है रे तोरी के एहन तऽ न है जे रमल वाली के गाड़ी सुने सुने इहो सब सुखा गेलै ओ बाबू आब मोगी के हम नहीं खेत में आबऽ देबै ना अब तू ना तू नहीं आ सकै छी साग लेब साग बथुआ के साग है ताजा है साग लेब साग ए दीदी बौआ बहन सब कथी के साग लेब छियौ आओ आओ कथी के साग छियौ बौआ देखिया हाँ साग लेबै हाँ लेबो बड़ नीक साग छौ ठरियो के साग सब छौ एहिमे बड़ हिलसगर साग छै केना देबी बौआ ई साग 200 के साढ़े सौ। दर 200 में कहूँ साग खेते 100 में देबी तो दऽ दे आ नहीं देबी तो नहीं लेबो ताजा साग है आंटी कहै छी ने 200 में दऽ दे ना 100 में देबी तो दऽ दे सबटा आ नहीं देबी तो ले ले पकड़ ले 100 रुपया ले धऽ दे एहिमे हमरा खोइछे में मन से खेबै साग आइ हम हाँ ताजे साग जाओ खाए तुलसी महारानी जा कनिया तऽ पूजा करै छी जाइ छी ताबे साग बना कऽ धऽ दै छी साग बनाइए लै छी कटहर अछि हे भगवान हमर कनिया तोहर कते सेवा बंदगी करै छौ एकटा ओकरा बेटा दऽ देबो तऽ हमरो आत्मा खुशी रहतै ने हमर कनिया एते संस्कारी छै बिना नहेने ओ भनसा घरमे तक नहि जाइ छै तैयो ने तू देखै छौ जे ओकर गोद भरि देबो हे माय बुझाया कुछो कर रहल है। हे भगवान हे तुलसी मैया हमर माय के बात सुन लियौ कथी करै छी माय साग बिछै छियै कथी करबै तू छोड़ दे ना भाभी कर देती ना हे कनिया छोटकी कनिया पूजा करै छै तऽ कहलियै ओकरे सगा दै छियै कनि बीछ दै छियै पूजा करै छी तऽ पूजा करे देही बुझलै हँ हमरे तोरा लागी पूजा करै छी ना हँ रे बौआ से बात तऽ सही कहै छी भाभी अती तऽ कह देती ले हमरा कनि काम है हम अबै छी हाँ। आ तू ओते काम नहीं कर ठीक छै बेटा नहि ले हम अबै छी नीक से रहिए ठीक छै बेटा छोटको बेटा तऽ बड्ड सुन्दर अछि कथी औनी कोख जरौनी सब हमरे घर लागी हमरे बाड़ी झाड़ी आ खेत पथार लागी धोछिया ही सब के रहे छै मन लागल धोछिया ही पेट खौ की सब आ नहीं हिम्मत उतमरा घूमे हे साइ बेटा भगवान कनी खा गेली केहन तऽ घर फेर में हमरा ब्याह भ गेल जे पूजो चैन से हम हम ना करै जरौनी छी कोख आ एगो जे जरौनी है सब जे सुति ए के उठी धोछिया। त खांदा से लेके सुते तक ला चैन न रहै जे छै तोरा साइ बेटा सब के खा हे जबो भगवान कल्याण करा हे प्रभु के कते बजी है कर ये गया ना साइ बेटा नाउ तऽ हम अपना देह भोरे भोरे लोक उठै छै तऽ भगवान के नाम सुनै छै आ हमरा घर में ई रमौल बाली के गायरे से भिनसर होइ छै हमरा कोन मतलब हम तऽ साग बिछै छी सब गया बे ना पेट खाउ की सब के पेटा साइ के खा जबो हम देखै छी गाय भूखले रहै छै मुँह चटुअबैत रहै छै सब चीज हम ई देखी खेत आर घर दुआर सब सुखमार सब सुतल है जाड़ लगै छै हमरा सबके देह लोहा के थोड़बे हमरा सबके जाड़ होइ छै हे ग माता आब नहि खा तू आब कुट्टी दे तो काटि के मर्दबा अबही तऽ की जाने गेली कहै छलै निमन निमन खाय ला कहीं करला कोई हुए कि नहीं कहीं है की जाने गेली हम बेटा खाओ की सबके साई बेटा के नहीं हम खा जब हम धोचिया ई सबके दे दो यार अभी सागे बनी है खाना नहीं बनल है आ खाने में कहीं इंतजाम में तऽ लागल छियो नहि देखै छो हम दुनू प्राणी एक भोरे खेते गेली ओते धंधा काम कऽ के लिए हमरा दुनू के भूख नहीं लगलै या आ घर में रहै छी तऽ ओतनो कैल नहीं होइ है गोर लागै छी माय ए सोहागवती रह पुत्रवती रह ई तऽ सब दिन ओतने डोलावा पर रहै छै एगो खोल एकरा पुते बनै छै ए, छोड़ दे ने भगवान छी। देखै नहि छै कते कौआ जकाँ काय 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 करैत रहै छै। तोहर घंटी बड हमरा सुन्दर लगैए सुनैमे। दीदी कथी भेल, केला बजै छी? भोरे से खाना केला नहीं बनलै या? देखै छी ने पूजा करै छी से। तो भैया कहलक कचरी खाए कभी बनतै। दीदी बना लो ना, हम जाइ छी पाठ करे, हमरा पाठ करे में 1 घंटा टाइम लगतै। बड़ निक लगैया। क्या निक लगतै हमरा? पूजा पाठ तऽ घरमे तऽ खराब लगतै। तऽ भरि दिन उ पूजा करैत रहतै। कते बजै छै? 10 बजि गेलै। 10 केला नहीं भोरे उठि के करैया? उ करत तै से ढेप दै ला सह दै छी अहाँ। नहीं नहीं बनेबा तऽ नहीं बनाब, मगर हमरा पर तू ओते बात नहीं कह। हमर छोटकी कनिया जे पूजा करैया, आहा हमरा बड श्रद्धा लगैया, बड सुंदर, बड आनंद लागैया। ठीक है सुनू ना, आ एक घंटिया के आवाज से पेट भरि लू, आ एक खाना नहीं बनत घर में। देख ली छी के बनबी खाना। बना चाहे नहीं बना। हाँ तो हमरा कथी जाइए? अहीं चिचिया मरल जाइ छी भूख से, कनिया के माथा घुमैया। हम थोड़े हम तऽ 4 दिन भूखल रहि सकै छी। गैस सब ठेकार होतै। हाथ पैर धो लै छी कोनो। हाँ, आब मूड कनी फ्रेश लगे है। आइ तऽ रोल वाली कचरी बनेले होते, आइ तऽ मजेदार भोजन है। अभी जाइ छी भोजन कऽ लेबै, 1 घंटा जाकऽ खाट पर पड़बै आ ठीक तकरा बाद साँझ में जबै चाय चाय पीबऽ चौक पर। हाँ माय, ए रात के तैयारी अखने कर रहल छे? ए पुतोह जा, पुतोहुआ सब कऽ देतौ ने। एकरा कथी हो गेलै? ए रमोल वाली, ए खाय लागी दी। कथी? कचरी। ए, कचरी? हाँ कचरी। लगै छी धिपले धिपले लोल दागि देब। एते धीपल है जे लोल दगा जतै। बनल है से खायब? कैला नहीं बनलै? हमर मुरी खायब? ना। नहीं बनल है खाना ताना? कैला नहीं बनलै खाना? के बनेतै? कनिया नहीं बने सक, बना सके है? नहीं बनेलकै या। कनिया है घंटी डोलबा में लागल, पाठ करे में लागल। ई बुढ़िया हमरा कहैया तू बना ला ना। नहीं नहीं, ओते काम धंधा खेत में से हम कऽ के एलियै, ई सब एक रत्ती खाना नहीं बना के रखतै। रे बौआ, हम साग तऽ बनैबते छियौ, उ कनिया रहै छै पूजा पाठ में लागल। तू जानते छी उ कनिया के बिना नहाय सोने पूजा पाठ करने खाना बनबै छै, तू खाना अशुद्ध होइ छै, घर में लक्ष्मी के वास नहीं होइ छै। लड़का हम खाना बना दै छियै। ले है रुको, आइ खाना पीना नहीं बनतै, आइ छाना कीचे के रहती है घर में। आइ कथी भेलै भौजी, केला हल्ला करै छी? कथी होतै? अहाँके घरवाली खाली घंटी डोलाय, 12 बजि गेलै खाना नहीं बनल है। हम चौरियो में करू आ घरो में खाना बनाऊ, नौकरनी छियै। आँय खाना किला ना अहाँ बना दै छियै? देखै छी भैया भौजी खेत से काज कऽ के अबै छी तऽ अहाँ खानो ना बना दै छियै। पूजा नहीं करे पड़तै अहाँके लागि, तऽ पूजा करै छी जे अहाँ नीक रहब। हमरा लागि? तऽ केकरा लागि करबै? पूजा केनाइ अहाँ नहीं छोड़ू, खाना छोड़ि दू तऽ छोड़ि दू, लेकिन पूजा केनाइ नहीं छोड़ू। पूजा कैला छोड़तै? हमहूँ नहीं कहबै छोड़ला। हमर बात सुन लू। कथी बोलू ना? जब चौरियो आ घरो हमरे करऽ पड़तै तऽ जर साँझ में रह के कोन जरूरी है? हम अहाँ अलग भऽ जाइ छी, दू प्राणी रहब, एतना बड़कायब आ खायब। उ अपन भरि राति भरि दिन घंटे में लागल रहतै, भुखले रहतै प्यासले रहतै, ओकर मर्जी। आ फेर माय? आ माय के पुछियो, ओकर छोड़ के हमर होत? रे बेलवा, एने सुन तऽ। कथी कहै छा? तोरा कथी विचार हो? एहिमे विचार के अब की बात है? भाभी कहिए देलको तऽ एहिमे विचार के की बात है? मतलब कनिया जे कहतो से करबै? तऽ तोहर कनिया जे कहती से होतै, हमर कनिया जे कहती से ना होतै। अच्छा पूछ। की विचार भाभी कहिया भिन्न होला? एहिमे विचार के कोन बात है? कही भिन्न होला तऽ भऽ जाउ। एहे तऽ माय के की करबै? पूछू ना माय से। रे बेटा, जाबे हम जीबै छियौ ताबे दुनू भाय कथी लए कहै छी भिन भिना जायब? हमरा ई बात जे तू सब बजै छै ने, हमरा बड दुख लागैया। नहीं बाज ई बात तू सब। ए कथी मुँह ताकै छी? चलू चूड़ा मुरही घर में खाय होते। देखली माय, दीदी भिन्न होला ओना कर छी, अहाँ केला चिंता करै छी? चलू हमरा में रहब अहाँ, चलू हम अहाँके बना के खुआएब। साग तऽ तोही लायल छै ना? हम ई की धऽ ले सब, चल बना के खियाबू। चलू, काल्हि से देखबै हम भोरे उठि के भोरे खाना बना देब।